स्वागत है दोस्तों आप लोगों का हमारे इस नए ब्लॉग में। तो जैसे कि आप लोग देख रहे हैं कि यहाँ पे हम लोग हाथ पैर सेक रहे हैं, तो आग जलाया हुआ है यहाँ पे हमारी दादी। और दोस्तों हम एक अब अपने घर के नए लोगों से आपको मिलाते हैं, मतलब ये कि हमारे ब्लॉग में नए हैं, तो वो हैं मेरे बड़े भाई, हमारे सोनू भैया हैं। तो आज ये यहाँ पे आए हुए हैं, तो यहाँ पे आग सेक रहे हैं और दादी मेरा वेट कर रही थी कि कब मैं आऊँ और दादी ब्लॉग बनाएगी। तो मैया भाईजियो आए एलखिन हँ। भाईजी की कहबै? भाईजी बहुत दिन का बाद एलखुन हँ ना भाईजी? हँ। एलखुन ना बहुत दिन का बाद। सुनै कम छै। कहलियो कहलियो जे भाई भाईजी एलखिन हँ बहुत दिन का बाद। हँ। एलै हँ ना भाईजी? एलखिन ना। ठंडा बढ़ि गेलो हँ ठंडा। बड़ ठंडा। बड़ ठंडा। तऽ भाईजीके बारेमे किछु कही ने। भाईजी बच्चामे केहन छलखिन गए? भाईजी बच्चामे केहन छलखिन? एकरा बच्चाके देखल हो गे? हिनका बच्चाके तऽ देखलियै। ओहि बस एन मेन ओहने। अच्छा, से कहै छली तू? ओहने छै जेठका, छोटका, छोटका माय सनक छै। अच्छा, छोटका माय सनक छै। तऽ माय केहन छै? माय बड़ सुनर छै। अच्छा, बड़ सुन्दर। सुनर तऽ इहो सब छै, माने रंग आ बोली बचन चलो। जेठका के एकरे सनक छै। केहन ई चलै छथिन भाईजी? आ ई लुबुर लुबुर चलै छै ने, तेना होइ छै। आ छोटका छै से माय सनक, मुँहो कानो रंगो आ चालि चलन जेहन होइ। चालो चलन नीके हेतै। तऽ भाईजी लेकिन बड़ संजत छलखिन हँ, बदमाश नहि, शान्त। ओतेटा बच्चा, डेढ़ सौ दू सालक बच्चा कोन बदमाश कोन से। पहिलका आ से छलै ओकरा सबके बच्चाके बाप तऽ नौकरी करै छै सबके। बच्चाके मायके छै ओकरा राखब, सिखायब। ओकरा झगड़ा सिखेबक तऽ झगड़ा करतौ आ नीक सिखेबक तऽ नीक करतै। तऽ हमरा सबके तऽ सब नीके सिखेलकै हँ ने, आ तूहो सबके नीके सिखेली हँ। तू अपन बेटा सबके नीक सिखेलही? हम नहि कहियो बेटा सबके सिखने। ओकरा मार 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 मार, ओकरा गारि पढ़िए, ओकरा जा ओकर आम तोड़ि लए, ओकर घास काटि लए, ओकरा मार, से नहि कहियो सिखेलियौ। ककरो नहि? अङ्गनासँ निकलै छलै, ककरोसँ झगड़ा नहि कर। तऽ हमरा मारतै तऽ हम छोड़ि देबै, हमरा कहिया। से के कहै छलखुन हमरा मारतै तऽ छोड़ि देबै? ओ जकरा हम सिखबै छलियै। तऽ ककरा बेसी के कहै छलखुन हँ, छोटका चचा, बड़का चचा? मने दलान पर जाइ छै तऽ ककरोसँ झगड़ा नहि करियै। से कहै छली? हम सिखै छियै बच्चा सबके तऽ कहै छै किया हमरा करतै तऽ छोड़ि देबै। कहलियै हमरा कहै तऽ अभी हम झगड़ा। लेकिन तू किछु नहि कहिए। आ तू नहि झगड़ा कर। हम सब धियापुता बियाह करे जाइ छलै तऽ लोक कहै छै बेटा बेटी कि हे हाथी मांगे है, घोड़ा मांगे है, आ हम सिखा दे भाई किछु नहि। तऽ तू की सीख लोक दाली लीजल जकाँ एकरा शौक हेतै, पाइ हेतै, साथ नहि देतै। बुझै छियौ? कहलियौ मैया, तऽ तोरा पुतोहु सब बहुत मानै छथुन ने? हमरा सब मानैए। आँय? सब मानैए। सब मानै छौ? आ लोक जकाँ ओकरा अङ्गना ओकरा आब कतहु नहि होइ छै से। पहिले बड्ड झगड़ा होइ छलै सासु पुतोहुमे। किया एकरा दूटा छै, चारिटा छै, पाँचटा छै, से लगेमे रहै छलैए। तऽ चारिटा बासन जतऽ रहतै से फुटबे करतै, भुरकबे करतै। आब लोकके कुमारिएमे टिकट कटा लै छै घरवला। जे चलो। लए कऽ चलि जाइ छै। तऽ पाहुन परक जकाँ कहियो हेतै तऽ ओकरा किया झगड़ा हेतै? बात छै ठीक। बुझि छियौ? आ पहिले सब इकट्ठे रहै गामेमे। पहिने तऽ सब छलैए। आब तऽ गाममे बुढ़बा बुढ़िया खाली रहै छै, साउस पुतोह बाहरे। बौआ रे, हमरा गाममे हमरा सबके घरे लग छलैए पाँच दियादनी छलै, एकटा बुढ़िया छओ आ पुरुख पात तऽ छलै से छलै। कहियो तरकारी तीमन जे हुए माने रातिके तऽ ओ मौगी बेरमे घटिए जाइ। एक दिन की भेलै, एना कऽ दनान छै, ओहि कात बुढ़बा रहै बैसल। तऽ जहन सब दियादनी खा जाइ, कहै कि ये नून नेने आउ। केओ कहै अचारो लऽ लेब आ केओ कहै मिरचाइ छै सेहो लऽ लेब। नून तेल मिरचाइ सङ्गे खाइ। पाँचो दियादनी ओकरा सब पुरुष पातके सबके। तऽ बुढ़वा एक दिन कहै छै, आ गए सब दिन घटले रहै छौ, तू सब नूने मिरचाइ सङ्गे खाइ छी? कहलकै, नहि नहि, आइ शौक भेलै आ सब दिन ठीके घटि गेल। कहबाक छौ कि भऽ गेलो? की कहबौ आब। तऽ आब काल्हि कहबै, काल्हि खना। तऽ आब वीडियोके एतै खतम कऽ दै छियौ। आब खतम करबै? हँ, खतम कऽ देबै। आब काल्हि बनायब। आ तू खाइयो लेने छ, आब सुतैयो लए जेबह। हँ, काल्हि बना लेतै। आँय? अच्छा, जंगल छलियै तेँ। हाँ, तू जागल, आइ लेट भऽ गेलै। तो दोस्तों, आज थोड़ा सा लेट हो गया, तो दादी थोड़ा, अभी 9 बज रहा है, तो दादी 8, 8:30 बजे खा के सो जाती है, लेकिन आज वेट कर रही थी मेरा। तो अभी ब्लॉग बन गया है मेरा दादी के साथ। तो चलिए दोस्तों, अब हम लोग मिलेंगे आप लोगों से नेक्स्ट ब्लॉग में। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कर दीजिए, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। तो चलिए, मिलेंगे अब आप लोगों से नेक्स्ट ब्लॉग में।